अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे आइ उपस्थित भेलहुँ हँ जे जितिया जे उठाबऽ चाहै छथिन हुनका सबके लेल कहै छियनि जे कोना उठायब, किया एहिबेर उठायब, से अपने सबके बता रहल छी। देखू, एहिबेरके जितिया जे अइ से बड्ड नीक अइ। खण्डित जितिया नहि अइ, 24 घण्टाके जितिया अइ। एहिबेर जे एको गोटा उठाबऽ चाहै छी से उठा लिअ। सासके सामनेमे जे जितिया करै छै ओ खरजितिया होइ छै। सास मरलाके बाद जे करै छै से जितिया होइ छै, किएकि तऽ सासो करै छै बेटा लए जितिया आ पुतोहुओ करै छै पति लए बेटा लए जितिया। तऽ कहै छै सास पुतोहु सङ्ग तुरिया ककरा गोर लागब गे बहुरिया। तऽ सास करै छै से अपना बेटा लए, अहाँके पति लए, अहाँ करै छी अपना बेटा लए। तऽ ई जे दुनूके कम्बिनेशन छै ताहि लऽ कऽ ई खरजितिया मानल जाइ छै। एहि सासके सामने जे व्रत करैए जितिया, ओकर जे छै से 2 गुना 3 गुना फल भेटै छै। खरजितिया भेलै, कैलाकि तऽ सास अपना बेटा लए केलखिन, अहाँ अपना पति लए अपना बेटा लए केलहुँ। सासो अपना बेटा लए पति लए केलखिन, अहूँ अपना बेटा लए अपना पति लए केलहुँ। ताहि लेल एहि बेरके जे जितिया अइ से बड्ड नीक अइ। कतहु खण्डित नहि अइ, कतहु बढ़ल नहि अइ, कतहु तीथके हेर फेर नहि अइ, कतहु तीथ एम्हर ओम्हर नहि अइ, सोझे सोझे जितिया अइ। तऽ अपने सबके जे करऽके विचार अइ तऽ अपने सब कऽ लिअ। कथी लए कि शनिके नहाय खाय छै, रविके व्रत छै, बहुत नीक दिनपर व्रत छै। ताहि दुआरे अपने सबके कहि देलहुँ हँ जे करू, ई व्रत करब तऽ नीक रहत। जितिया जहन करहीके तऽ एहि बेर उठा लिअ। आब जिनका छोट बच्चा छै से तऽ एखन नहि करथिन, आब जिनका करऽ लए चाहै छथिन से एहिबेर कऽ लेथिन। पुरुषोत्तमो मास नहि छै, मलेमास नहि छै, किछु नहि छै एहिबेर। आ नहि एको बेर अष्टमी कहै छी ने जे साँझमे पारण छै, भोरमे पारण छै, ई सब एहिबेर नहि अइ। एहिबेर उदय अस्त अइ। तऽ ताहि दुआरे ई अपने सबके वीडियो देलहुँ हँ। अपने सबके नीक लागत ई वीडियो तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी, राधे राधे।